साची कहे तोरा बन से हमरो, साची कहे तोरा बन से हमरो, अंगना में आइलू हमार भौजी, ये भौजी अंगना में आइलू बाहर भौजी। लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लाखों में एक हमार भौजी, ये भौजी लाखों में एक हमार भौजी। अहाँ जे अंगना बहारै छियै से किया बहारै छियै? किया के अंगना साफ होते त्या दुआरे ना। अहाँ के अखन रेस्ट करे के है का? से किया? से किया? हाँ? अहाँ के नहीं पता? किया? बुझहक हम चचा बने वाला छियै से। ओहि दुआरे दूर जा आवे वाला भतीजा अब तो आबि गेलै ना। ओ अहाँ के कह देले बात सब या? अरे तोरी के हमरा नहीं पता चलतै। अंगना बाहर ले छी? नहीं नहीं भौजी। अच्छा कोई बात नहीं, काम हम करबै। अच्छा कोई बात नहीं, अहीं कर लिया, हम बर्तन जाइ छी माज ले छी। फेर दे जा। बर्तनो नहीं माजे दे, बर्तनो नहीं माजे दे। बर्तनो नहीं माजबा? नहीं। ई के करते तो? आज से घर के सारा काम काज हम करबै। हाँ हाँ, आई पर बिस्तर पर आराम करबै। आराम? हाँ। हम खाली आराम करबै? हाँ तो और की? हमरा नहीं नीक लगैत रहे बैठल बैठल। देखा देखा ओह एते दिन काम काज के लिए से हम आराम क के खाइते नहीं छलियै। अच्छा बात ई सब ठीक छै। अच्छा नहीं करबे काम काज, अंगना के काम काज बाधो में होते बुआइयो। हम ई बात बिसराई गेलियै। कोन बात? कनी माल के सानी लगाए तो जाओ ना। बुझा भोरे में लगेने छलियै। गाय के सानी लग? हां गाय के लगायो सानी। त अखन के हम जाइ छी गाय के सानी लगा के आबै छियै, तकर बाद धंधा के हम अंगना घर बाहर लेबै आ फेर बर्तन मीज लेबै। चलै छी त हम बथानी पर से आबै छी। जल्दी आबि जाओ। हे भगवान कते नीक हमर दियोर है और कते हमरा मानै छथिन। कहता कोनो काम नहीं, जा बुझलकै कि हमरा भौजी के पेट में धिया पुता है तो कोनो काम नहीं कर दे, सबटा काम कहे अपने करबे, लेकिन ओकरे पर छोड़ दे। मर्द पुरुष के कते घर के काम करते, अपना से कनी मनी कऽ लै छी, अंगना घर बाहर के बर्तन बासन माजि लै छी, हाँ तऽ कनी मनी खाना में मदद मांगि लेबै, कथी भेलै मिलजुल के सबटा काम कऽ लेबै। दोसरा के घर में उसरन होय आ हमरा घर में सब फले फूले। देखै छी हमर पुतहुआ सब अलग अलग रहै आ चूना ललबा के भौजाइ से कते मेल है। हम तो सोच सोच के ताजुब करैत रहै छियै कि ओकरा दुनू देर भौजाइ में बड्ड मेल मिलाप, बड्ड मेल मिलाप, लेकिन मेल मिलाप ज्यादे दिन नहीं रहे देबै। चूना ललबा। ओ दादी। हाँ गोर लगै छियौ। नीके रहा, नीके रहा बाबू हमर, नीके रहा। बढ़िया छै गे? हाँ रे बेटा, हम किया ने बढ़िया रह, तू अपन बता। कहलियो सब दिन एनते गाय माल के चक्कर में लागल रहबे, आय गाल माल गाय माल के चक्कर में तू अपन लाइफ किया खराब करे छ रे बेटा? हम अपन लाइफ? हाँ। गे दादी की कहै ला चाहै छै? अरे लाइफ माल जाल के सेवा करनाइ त पुण्य के काज है रे बेटा, हम बुझली। अरे कक्कर है, दोसर तेसर के है। अरे सब अपने है, तोरे छौ। कहाँ कहै छौ कि हम कहलियौ शादी बियाह नहीं करबे, बूढ़ भ जेबे आ उम्र जे एक्सपायर भ जेतौ त कोनो छौरी नहीं पूछतौ। का कहलियौ उम्र पर जे शादी बियाह कले है ना त नीक लागै है। की कहै छी दादी? अरे बियाह करे ला त चाहै छियै, लेकिन उ त भैया भौजी ने हमर सोचतै जे बात है। रे बोहक बेटा, रे भैया भौजी कथी पूछतौ आ कथी देखतौ? आय अगर भैया भौजी के बियाह कराबे के रहतौ न त कहिया ने बियाह करा देतौ? अखन त कुमार ठिल्ला नहीं त घूमते रह। आय भैया भौजी से पूछ के तू बियाह शादी करबी? उहे सब तोहर भौजाई कहियो चाहतौ कि तोहर बहू बियाह क के अइतौ त तोहर भौजाई त उनते डह नहीं जरत रहै हो। आय ओना जे तू चाहबी कि भौजाई से पूछ के बियाह करबी त तोहर भौजाई कहियो ने बियाह शादी करे देतौ। तें कहलियौ कि भाई भौजाई के चक्कर में नहीं रह, अपन लाइफ नहीं खराब कर। गाय माल चक्कर घर के काम काज सबटा तोरा करबाबैयो। आ ओना हूँ तोहर भौजी तोरा कोनो नीक बुझै हौ, तोरा त घर के नौकर समझै नौकर। आ ओना हाँ रे बजबौ। हम कोनो तोरा आन छियौ, हम तऽ तोरा अपन दियाद भेलियौ, अपन खून भेलियौ, दादी भेलियौ। हां से ते तोरा हम नीक गप समझाबै छियौ। की कहै ला चाहै छ? हम कहै ला चाहै छियौ तोहर भौजैया तोरा पड़ोस में बिखिन बिखिन के गाड़ी देत रहै। बिखिन बिखिन के गाड़ी? हमरा गे त तोरा को भौजी नहीं गाड़ी देत? नहीं दै हो। हां रे नहीं दै हो गाड़ी। हम झूठ बजै छी, हम लबरी लुच्ची लफंगी छी। देखी दादी हम एहन कहाँ बात कहै छी तोरा। रे हमरा सब लंग कहत रहै हो हमर देवर जे है सरधुआ है, हां टुनकी वाला है, अरे भाई लकवा धरौना है, ओकरा शहर शहर पिरुआ सोहरतै। रो भाई हां हमरा पिरुआ सोहरतै। हां कहाँ दुन की कहै कोनो उ कमाई खटाई है, हमरे से के कमाई पर उ खाए है पिए है, उ त कुत्ता है। रो भाई हमरा रोटी फेंक के दै छै त खाई है। हमरा कुत्ता कह देलकै गे दादी? तोरे एहन एहन बात सब बजत रहै, हमरा त सुन के बुझी ताजुब लगत रहै। हम सब सोचत रहै छी बेचारा चुना ललवा जे है भाई भौजाई के बारे में कते सोचे है, लेकिन उ धोछी एक नंबर के हरजैया मिर्चैया एक नंबर के। हमरा सब लंग जे बजत रहै बौआ, हम सब त साड़ी से मुंह झाँप लै छी ओकर बोली सुन के। तैं कहलियो बौआ रे अगर तोरा जे सिखाबै छौ से करबे त हम कहबो। अहाँ त करबे किया ने, करबे किया ने? की कहले शादी बियाह करे से पहिले तू अलग भ जो। अलग भ जाय? हां आ अलग भ जेबे त बियाह शादी भी क लेबे। हां आ तोहर घर वाली के ओकर नरपोनो नै करे पड़तौ, कामो धंधा नै करे पड़तौ। तैं कहलियो अगर अलग भ जेबी त बात सबटा क्लियर भ जेतै। तैं कहलियो अब तोहर मर्जी, हम त कहलियो तोरा नीके बात। अब हमर बात तोरा अच्छा लगतौ तैं आ नहीं लगतौ तैं तब तू जाना, तोहर काम जान, हम जाइ छौ बौआ रे। तोरी बहिन मुंह में राम राम बगल में छुरी, साला के मुंह पर हमर भौजाई एते तारीफ करैत रहैया आ बगल में हमरा कुत्ता कहैत रहैया। हम ओकरा रोटी पर पलै छियै। रुक भौजैया तोरा से आब हम हिसाब लेबौ, हम हिसाब लेबौ, आब आबि रहल छियौ। हमर दियोर के गाय माल के करेला हमर से एते त भूखाइले एते सानी पानी जे लगा के एते गाय माल के त भूखाइले एते, तब त कहले के खाना पीना निकाल दै छियै एते बस आ खा लेते। आय ओना तो खाना बनल में चल गेलै गाय माल के देखैला कते करे है। जब उ ओते करे त हम ओकरा नै ध्यान देबै, ओकरा पर में खेलकै कि नै खेलकै कि कत नहीं है के। आय एते त खा लेते। बौआ आबि गेल, लिअ हम खाना निकालि देने छियै, खा लिअ। कत बोरा बिछा दू दूरी पर में कि आंगन में? सुनल बौआ यौ कहले खाना कत बैठ के खेबै, खाना खा लू न। यौ चुनलाल बौआ की भेल? मुंह में राम राम बगल में छुरी, ई की कहै छी? अरे हम समझते थे कि बड़का भैया और बड़की भौजी राम सीता जैसा है, तब हमारे पड़ोस में इतना बुराई, इतना बुराई। अरे या भी सब नहीं होने देते हैं मेरा शादी। केना खाना का फेंक देलिए बौआ, केना खाना का फेंक देलिए यहाँ? आय कते पैर से निकाले के हमर दियो रहते ते खेत या केना के खाना के बर्बाद क देलिए? बर्बाद करेंगे नहीं। अरे अहां के चलते हमरा बियाह नहीं भ रहल या, अहे सब ने हमरा बियाह करबाबै छी हम सब। अरे एते दिन से हम जे कुमठल्ला जका बौआ रहल छी, हमरा तुरिया के देखियो तब गांव में सबके शादी भ गेलै, साला के एकेटा हमरे ने शादी अखन तक भेल। अरे त नहीं भेलै, आइ ने काल्हि होबे करतै न। अरे आइ ने काल्हि कहिया हेतै? साला के जहिया बतू जका महक जेबै आ गाछी वृक्षी में बौएबै तहिया हमरा बियाह करा देबै, तहिया कोई लड़की वाला पूछतै? आइ तो जहिया लड़की वाला पसंद करते ना के तहिया ना शादी बियाह होते, कोई लड़की मिलत तब ना कि बिना लड़की के शादी बियाह क लेबै। हट अपना बर में अपना से के भेल चला बियाह त लड़की मिललै आ हमर बियाह हेतै त लड़की मिलतै तब ना। लड़की मिलतै अहाँ सब कहियो गेलियै खोजै ले? भैया गेलै त तो खोजै ले। नीक लड़की मिलतै, घर दुआर बनेतै तब ना शादी बियाह करबै, कत रखबै कनिया के? अच्छा त घर दुआर बनतै तकर बाद हमर शादी क देबै नै? हां अच्छा आ नै बनतै त के मतलब नै हम बियाह करबै। अरे बनतै कुआ किया नै? अहाँ के भैया त कमाइत छथिन न त आइ ने का घर त बनबे करतै। है अपना जे बियाह क के एलियै ओहि काल में एके गो घर में गुजर काटि लेलियै। हां आ हमर बियाह हेतै त साला के घर बनतै तकर बाद हमर बियाह हेतै। अहाँ कैला लबर लबर न ज्यादा बाजू। अरे आधा आधी हमको हिस्सा चाहिए, हमको हिस्सा चाहिए। हिस्सा? हाँ। केहन बात कर छी? अरे हिस्सा कथी के? कैला बंटवारा होता है? हम बंटवारा करेंगे, साला का बंटवारा करके अपन अलग कर लेंगे, आ तक बाद अपने हम बियाह कर लेंगे। हां कते अरे बड़का टा गांव समाज है, हमको बियाह कर देगी सब। कते निक आंगन से निकल के यहां गेली गांव के की भगल कथी आंख देख लेली से ना बजै छियै? अरे जे भेलै से भेलै, अब हम नै बर्दाश्त करे वाला छी, बुझलौ कि नहीं? अरे कथी बर्दाश्त करै छी? बड बर्दाश्त केलौ। अरे जोड़ेंगे तो आप पर होगा 1 लाख के हिसाब होगा। 1 लाख के तो होगा नहीं। कथी के 1 लाख? चुपिए बेशर्मा, बेशर्मी सब नहीं तन। अरे तुम्हारा स्या के जब बियाह था हम 15,000 रुपया दिए हैं, 15,000 रुपया। अच्छा 15,000 तो कथी कहै छै? 15,000 में से हमरा स्या के न कहबै, अपना बियाह के कहब कि हमरा कहबै? हमरा ओइला बात कहब अहाँ। अरे तुम्हारे स्या है ना, आई आई जब कोई स्या के मारेगी तुमको तब तो तुम जाओगे कि नहीं बचाने के लिए? हां जेबै, लेकिन पैसा जब भैया के देने अपन भैया के अहाँ कहब, हमरा नहीं। हा जकरा देने छे तकरा। साला के कितने मेहनत मजदूरी का बाउल चलेनी में 15,000 रुपया कमेलो, अब बियाह में डीजे भाड़ा हमी दिया था। तो हम कहने रहू? हां हम चले कहने यहाँ के। है चुप, अहाँ के त शरम होय त तो हमर एक एक टा के रुपया के हिसाब हम अरे एक बात कहू, अते जे उलहन द रहल छी हमरा की अहीं हमरा केने छियै? है चुप, हम कुछो नै केने छियै। है चुप, ये अहाँ त केहन छी से आवे ये वहाँ उ दिन मुंह पर बौआ बौआ करै छी आ बगल में बस साला के हमरा कुत्ता कहै छै। अहाँ उ दिन बिसर गेलियै जी हम मियां जे मर गेल 9 टा से पोस पाल के नमहर केलौ अहाँ के, खाना पीना क क देलौ खाइ ला मुंह में घा करै ला, से दिन बिसर गेलौ अहाँ? है उ त कम से 100 से एकर मतलब कि जे बनत से कहने जाब। बेसी बाजले ना देबोगी तो सोझे थारी नचेबो, सोझे काटि देबो। देखाओ काटि के, देखाओ काटि के, हम देखै छी केकर बाप के हिम्मत, देखाओ काटि के हमरा। तोरी बहिन उलहन उलहन जाता है। केकरा बात पर उमकै छी या? केकरा बात पर? अरे किसी का बात पर नहीं उमकते हैं, हमको पता चला है तुम हमारे पड़ोस में कहती थी कि कुत्ता है मेरा रोटी पर पलने वाला, वो कुत्ता है। हम कहै कुत्ता है? हां रोटी पर पले वाला। हां वो बाजार खस पर किस्सा नहीं गेलै आज देखो नहीं गए हैं। अखन जाब पंचायती बैसा चार गो रोगी के बजा के थूक दियाब हम, सबटा घर थूक दियाब अहाँ के हम। चार गो नहीं थूक देला ना मोगी मेहर तब देखब अहाँ के। किसी का बजा लीजिए। हां जाय छी बजा के लाबै, बजा लीजिए भाई, जाय छियै अपना हक हिस्सा मांगेंगे तो कोई बोलेगा? किसी को नहीं बोलने देंगे साला के, जो करना होगा कर लो। आओ किसको बजा के लेते हैं, लेके आओ देख लेंगे साला। की बुझैया मौगी आय हमरा एते दिन से साला के बौआ बौआ कह कह के पोल्हेने छ, अब माल जाल के सानी लगवाबै छ, बुझे चले तो कुछ बुझे नहीं है साला के। सही समय पर दादी ने आंख खोल दिया, नहीं तो अनहारे में हम बौआते रहते थे। हाँ सुन कनी देखो हमरा घर आंगन से देखो देखो ताना ताना फेंक छै सबटा फेंकल के ई छोड़ के उनको कुमठला के उमकी चढ़ लइयो। हैं उमकी त तोरा चलो गे मौगी, तोरा चढ़ उमकी हमरा। यो चुनलाल बौआ की भेला कथि लाए अहाँ सब कते बढ़िया रहै छै कथुन की हमरा से कैला लड़े कैला हमरा से झगड़ा करे है कथि आइ देखल के केकरा कथि सिखल के के चलो के बढ़ल के मान कर रहल छ। की भेला कथि ला लड़े छी? कते बढ़िया मिल जुल के रहै छली, भौजाई से my सामान बना के रखने छली, की भ गेल? आहे सब कहियो आइ तारी कोनो तरह के दिक्कत देलियै भौजाई के? नहीं से त नहीं देलियै। अरे रोज साँझ के हम बड़ी कचरी आनि आनि के खुबै छलौ, आइ कहियो अंडा रे कहियो किछ कहियो कुछ कहियो कुछ आनि आनि के खिबै छलौ ओहि भौजाई के। आ से भौजाई हमरा साथे गद्दारी करत। गद्दारी? एक नंबर के गद्दारी केलक हमरा। गद्दारी? अरे हम की गद्दारी केलियै? आइए मुंह पर बौआ बौआ कहि दैया, बगल में गारि दैत रहैया। हम केकरा लग गारि देलियै? हम नहि देने छी गारि तारि। हमरा जौन बनिहार समझने एकन हमरा जकरा नाम बाजले के से कहल के मुंह। हम कोनो काम रहबो नहि करै छी, अपने मने करै है। अहाँ के आंगन में की मैटर है से तो हम सब नहीं देखे छली, लेकिन अहाँ कहै छियै त हम कनिया से पूछै छियै। अरे हम नहि केकरो गारि देने छी, नहि केकरो कुछ कहने छी, केकरा कहल के केकरा बजा के लाबो सामने मुहा मुही करबै हम। त जहन अहाँ नहीं कहलियै तहन चुनालाल बौआ अहाँ के पता केना चलल के कहियो बजा के लाउ त जे कहल केकरा है बाजा है तब ना आय तुमे ना भौजी। बियाह जे नहीं हमर होय है इहा सब है काम। हम सब इहा सब नहीं होय जाय हमर। अरे हम सब की केलियै? हम सब की केलियै? हमरा कोनो पता नहीं चले है कोन कोन मौगी लग बाजै छी गे। खेला खेल खेलै छ तू हमरा ना। त इने सुनू ना कोन कोन मौगी तर बाजै है अहाँ के भौजी, त उ मौगी के यो बौआ त लड़ावे वाला जे छै 75 गो छै, लेकिन घर के समटे वाला जे छै ने अखनो में 100 गो में 1 गो आदमी छै। तहि चलते के कहलक हन अहाँ के के की कहलक? के की कहत? पूर्वा साइ करवा के की कहत? बम्मा वाली दादी नहीं है उहा हमरा कहलकै। की बम्मा वाली बुढ़िया दोगली कुटनी एक नंबर के, अपन घर त संभरे नै दोसर के घर में आग लगबै है। कनिया या दीदी बम्मा वाली के बजा के लाबो, लाबो बम्मा वाली के बजा के तब देखै खिचार के खिचार दे छी। ठीक है, हम लगाओ कनी बम्मा वाली के बजा के। गई मियां गई मियां कहत केना खाना के हाय कहू केना अपमान केला ह। देखियो देखियो यह खाना तर पाबे दिना यह हाला। हाय चुप चुप हमरा कहै छी। अहाँ बाजलियै तब ना हम कहलो। हम आब दिन मुहा मुही करवा देब। जे मुँह हम छी बाजल की के है बाजल आब दे पहिले आब दियो हम अहाँ के तब मुहा दोगली कुटली नंगरी के हम देखबै की करै छियै। जे बाजल हम के ने कहलक हमरा? कहै छै कानक सुनल बिखै छै, पहिले बात के क्लियर क लिया तब लड़ब। आइ एना झूठला ले रहली हन बुझली से कथि न कथि। अरे क्लियर क्लियर है, ओकरा कब देखा देब हम। उ शपथ खा ले त देखा देब हम। नहीं विश्वास हुआ तो हां बम्मा वाली काकी जे छथिन के हमरा किया मारते मारते ले लो हां गदाई गदाई घर घर झटका लगाबै छियै। की भेल? चूड़ा भेल ये रहलियै कहां ककरा बजलियै? चूड़ा लाग गेल कथि कहलियै? नहीं रुकू ना कनिया, अरे बस तैयार किया ने कहली हमरा से तोर भौजाई परोछ में कुत्ता कहै हौ। हमरे रोटी केकरा कहलियै? रोटी पर पड़ै कहलियै आइए कहलियै हमर बाप ई जे बजलै तकरा खुदे नै ध्यान है कि कत बजला के पहिले पूछी ठीक से। अरे हम नै छे बाजल, कहिया बजलियै? केकरा बजलियै? मौगी ओइ के बैसल छै लबर लबर नै बाजी। नहीं रे बुआ ठीक कहै छियो। नै त देखै छ वो हटा जे हम त शिव के पड़ जा की पंचायती में हम गेल छलियै, हिनके नाम फसले छै जे कहै छै एमहर के ओमहर ओमहर के ओमहर करै छथिन। हिनका अपना घर नै समरे छनि त दोसरा के घर में दरार डालै छथिन। अब मानै छियै अगर कोनो कच्चा पक्का आदमी बतियाइ गेल के मतलब कि घर अहाँ जाके घर के फूकै छियै। दीदी हम नै कहियो गारि देलियै अपना दियोर के, सब दिन हम अपना अहाँ हमर क्रिया खाइयो त नै गारि देलियै। ये बुआ अहाँ के क्रिया छै कि अहाँ के भैया के क्रिया खा के कहै छी? हम एहन कोनो बात नै ककरो बाजल छियै। दियो भौजाई में मैं बेटा झूठ बाजल अपने दोगली के अहाँ जे छै दरार परवा के घर तोड़वा देलियै। तोड़ दै छै उ एक करम केला त हवा नंगरी बनले, अब दोसर करम केन करबे? ठीक है कोई भलाई के दुनिया नहीं है। हम भलाई कर लियो तोरा, तू हमरे बुराई करे छै। की भलाई केला गेले? हम सोचलियो कि बियाह दान भ जेतौ त नीक रहतौ, तै दुआरे हम तोरा कहलियो। हमरा बियाह नै होय है आइए से तू कहै ला गेली हमरा। भौजाई छै उ नै सोचै छै जे हमरा देवर के बियाह होता। हां इएह सोचतै, हम नै सोचै छियै अपना घर परिवार के बारे में, हम नहीं सोचबै। यह सोच के गेलैया जे अहाँ सब के करे के कर हमरा कोन जरूरी है? दोगल कुटनी छियै घर आइ दिन के बाद एहन काम जे केलकै त दोसर टाइम के शौक तोड़ ये धम धुसरी कनिया की अहाँ कथि ला लबर लबर बाजै छी? लबर लबर हम नै बाजै छी, लबर सब की हम नै छी। अच्छा हमरा से जाते हम वार्ड हां जाइ छी, फैसला कोनो हमरा रहे के नहीं अहाँ के अंगना में। एगो बात कान खोल के सुनि ले, चुगली कहि के मुंह जे जे करलखिन हिनका साथ से आइ के दिन केकरो साथ नै करेथिन, बुझलखिन कि नै? किनको घर में नै घुसबै ना जाइ छी। कथि ला दूर दूर आबै छै? दूर दूर आबै छै। हम कहै छलियै भाई दादी या दादी या बूढ़ पुरान एहन रहै छै कि नीक ज्ञान नीक बुद्धि सिखबै छै ताकि घर परिवार में मेल मिलाप करो। आई के दुनिया है बूढ़ है कि बूढ़ के घर है लोग के घर में लड़बे करतै कहि तो दीदी सही बात कहै छै। तै आज जे नै बजा के मुंह मुही करबै छी त हमर घर त बिखर जैता, बिखर जात रह, हां बिखर जैता हमर घर। कहता एकरा कहलक हमर दिल हमरा कते गारि देलक। सही बात कहलियै। अरे कैला कोने छी अहाँ बौआ, कैला कोने छी? नहीं नहीं कानू की बात आप किया कोने छी? चुनल बौआ लाज लागैया कैला एहि दुआरे कि तामस पित में आबि के दोसर के बहकावा में आबि के हम भौजी के सीता सनक भौजी के हम बात कह देलहुँ। अरे तही चलते न कहै छै कि कौआ कान लेने जा त कहै छै कौआ के नहीं देखी, पहले अपना कान के टोक के देखी कि हमर कान कतऽ छै। आइ दूसरा के बहकावा में आका आइ एहन my समान भाभी पर अहाँ कते जे छै आइ की से की कऽ लीतियै, बहुत जुलुम कर लीतियै। गलती भ गेल, माफ कऽ दिया, यहाँ माफ कऽ दिया। आइ काल्हि के बाद हम ककरो बहकावा में नहीं आब। हम तऽ माफे केने छी, लेकिन बौआ कखनो जे कोई कोनो बात कहे त पहले हमरा से आबि के पूछू तकर बाद अहाँ लड़ू, आ दोसर के बात पर में आबि के जे घर में लड़बै त घर बिखरबे ने करतै यौ। सही बात कहली, बिखरबे ने करतै। अपने कनी कहियो त कियो सब्सक्राइबर बाबू हम सही ने कहै छियै। एहन एहन दोगली कुटनी मौगी सब होइ छै आइ काल्हि, जे कि केकरो घर में देखो सम्मिलित परिवार तो देख के जलन होत, अपन घर तो सम्हरल नहीं आ दोसरो के घर के चाहत केकरो पूरा परिवार के बिखेर के धो दिए। एना करे के चाही, एना केनो नहीं करे के चाही। लेकिन एहिमे गलती परिवार वाला के रहे छै, परिवार वाला के गलती ई रहे छै कि कोई कुछो कहे नहीं कि ओकरे बात पर उड़ऽ लगे है। अरे कोई कुछो जब कहलकै तो पहले अपनो परिवार में पूछ के तो देखू हाँ एहन तरह के बात छै कि नहीं छै। अगर नहीं जब पूछे तो वो नहीं लड़ाई होत जेहन कि हमरा घर में भेलैया। तो एहन गलती नहीं करब, कोई कोनो बात कहे तो पहले आपस में फैसला करू हाँ की छै नहीं छै, तकर बाद कुछो करब।